मेहमान उठिए ना, चलिए खाना खा लीजिए। उठो ना मेहमान। ए, ए, कुत्ता सब उठो ना। हट, चलो छी। खाना खा ली। छे, दूर दूर हट। मारो साला गर्दन तोड़ दे कुकुर। ई कोरिया है मेहमान, उठबो नहीं करे है। कल उठो ना, खाना खा ले। उठो ना। खाना बन गेल है? हाँ, खाना बन गेल है, चलू उठू। सुन ना। उठू। किया ते दूर जेबो खाना खाए ला? एते रहू अहाँ, सुतल रहू, कोरिया छी, सुतल रहू, सुतल रहू अहाँ, कोरिया छी, रहू सुतल एते रहू। लाबू ना प्लेट से, हम चम्मच से ते खिया दिए हमरा। मच्छर खाना खाना नहीं मिले तो मच्छर खा के पेट। जीजा यौ, जीजा चलू ने खाना खा लियन यौ। यौ जीजा चलू ने खाना खा लियन यौ। यौ जीजा चलू ने खाना खा लियन यौ। साला तू मार देले हम। रुक साला तोरा बतबै छी। हाँ, मारबी ले, ले साला, ले साला, ले आर पीबी, ले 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 साला, ले हमरा मानने रही आर पी साला, आर पी साला। खो चाहे नहीं खो, तोरा दारू इंग्लिश पिया देलू साला। खो न, भरि रात जग सुतले रह। जीजा जी, हम उसके बहुत बड़े फैन हैं, पता है हमको एक बार उसके साथ ना वीडियो बनानी है जीजा जी। अहाँके रामचंद्र रामचंद्र रामेचंद्र साथे वीडियो बनाबै देखै छियै खोजैत। हाँ जीजा जी, मैंने उसका है दिल्ली गेली। में ना बहुत नाम सुना है जीजा जी, मैं उसकी बहुत बड़ी सुबह से फैन। खोजैत खोजैत थकि गेलियै, आब रामचंद्र के घर कहाँ है कुछ पते नहीं चले है। पता लगाइए ना जीजा जी, कुछ भी करके आप मेरे लिए इतना नहीं करेंगे अपनी साली चलू के ने लिए? एक आदमी बुझा है सुतल, ओकरा से पूछ ले छियै कि रामचंद्र के घर कहाँ है। ठीक है, चलिए जीजा जी। वहाँ पूछे छी ना। जी, वो क्या बताएगा? अरे पूछ लेते हैं कि रामचंद्र के पूछ घर लीजिए। कहाँ आप ही पूछिए। है। यो भाई साहब यो। नोचे देबो गर्दन सार मच्छर। यो भाई साहब, उठबे नहीं करे है। जीजा जी, मैं ट्राई करके देखूं? मैं वैसे भी एक्सपर्ट हूँ, ऐसे मैंने कितनों को ना उठा के और बैठा दिया है, तो ये कौन सी खेत की की मूली है? अहाँ ट्राई करबै देखिए। मैं एक्सपर्ट हूँ जीजा जी इसमें। देखिए उठा कर। ए आ ए ए सुंदर सपना। सपना नहीं, हकीकत में है, उठिए ना। आबे उठावे ला। अरे हम सपना नहीं दिखा रहे, हम हकीकत में बैठे हुए हैं, देखो ना। आय, उठो ना। जीजा जी, मुंह कितना बदबू दे रहा है। लगे है इंग्लिश पीने है, बड महकै है। जीजा जी, उठाइए ना, आप ही कोशिश करिए ना, ये कुंभकर्ण उठो ना, हमसे यो। भी नहीं उठ रहा। जीजा जी, मुंह तो महक ही रहा है, गांड से गांड भी महक रही है इसकी। अहाँके कहली कि चलू कहीं और कौड़ी। पूछ ली तो एकरे से पूछब, एकरे से पूछब। पूछिए ना जीजा जी सुनू ना। इससे। रामचंद्र के घर कहाँ है? आँय? के बात? रामचंद्र के घर कहाँ है? के छियै? हम आयल छी, हुनका से कनी मिले के है। अहाँ के छियै? उठू, अहाँके कहली जे देखियौ देखियौ। जीजा जी, ये ऐसे पाद रहा है ना। बैठो। जीजा जी, ये ऐसे पौध रहा है ना जैसे हमको बॉर्डर के बाहर फेंक देगा। अहाँके एहि लेल पाकिस्तान कहली भेज छलहुँ देगा। कि एकरा से नहीं पूछू। यौ, वहाँ बड करे है। यौ, रामचंद्र के घर कहाँ है बताओ ना। रामचंद्र के घर कहाँ है यौ? रामचंद्र के घर जाए के? हाँ हाँ। कोनो जरूरी काम होते? हाँ, जरूरी काम है। जीजा जी, रहने दीजिए ना इसको, दिमाग चाट गया है तब से आब बता उठि नहीं गेलै रहा तऽ है। पूछिए लै छी। कहाँ है कोनो बताओ ना। जरूरी काम है तो हाँ, हाँ। रामचंद्र का घर बता दो, हम लोगों को जाना है वहाँ पे। रामचंद्र के घर बगल में। जीजा जी लग रहा है मुझे मेरी मंजिल मिल गई। बताओ अहीं के घर के बगल में है। हमरे है क्यों बोल रहा है? तब तो ठीक है, आ गेली। साथे में खेलल छियै हम सब, बड़का भेल छी। अच्छा। एक एक चड्डी पहन के दोनों जब नहाए चलिए। अहाँ रामचंद्र? हाँ, हमर रामचंद्र साथे में बड़का भेलियै। अखनी रामचंद्रा जे छै कनी बढ़िया काज करै छै। अरे हमरा संगे रामचंद्र एते से एते भेलियै तऽ हम ना ओकरा चिन्है छी, तू चिन्है नहीं चढ़बे। भैंस चराबे है जीजा जी भैंस चराता है। अहाँके कहै छली ना कोन सनकल पागल लंग चलि एलियै तऽ टाइम पास कऽ देलकै। देखिए जीजा जी मैं आपके गांव में आया तो आपको ना पता होना चाहिए, हमको क्या पता ऐसे लुच्चे लपंगो पागलों का। ई रामचंद्र भैंसी चरबे वाला ने वीडियो जे बनबे है। कौन वीडियो बनबे है? जो वीडियो बनाता है, जो इस टाइम वायरल है, चल रहा है, कॉमेडी तुमको सब पता जे नहीं बनबे है है। रामचंद्र। हे पागल जी, वो तो भैंस चरबे छै हमरा नहीं साथे। पागल, अहाँ बताओ कि जे अहाँ के घर कहाँ भेल आ उ रामचंद्र जे भैंस वाला है ओकर घर कहाँ भेल? रामचंद्र भैंस वाला आ हमर घर एना तऽ हमर नाम बुढ़बक लाल आ ओकर नाम रामचंद्र। दोनों के दोस्ती बहुत बचपन से छै। आ हम सबके घर भेलै उ कुटुम जिला छै, ओकर बगल में छै गाँव, अथी कहै छै सार, सार वाला गाँव। पक्का वाला दू तला ये हो वो हमर, आ ओकर बगल में जे फूस वाला घर हो वो रामचंद्रा के। जीजा जी हमको कहाँ फंसा दिए इस पागल के पास में। चलिए हमको नहीं बनाना है वीडियो, सुबह से दिमाग खराब हो गया है। अरे एकरा मालूमे नहीं रहले हन। अहाँ कहै छी रामचंद्र साथे बनाबू सुपर स्टार, तो वो कहाँ स्टार था मिलतै? तभी ना बोले, हमको क्या पता इस पागल के आई पास आप पागल के आएंगे। हमरा दिमाग खराब करके पूरा रख दिया, सारा दिन खराब करके रख दिया पागल। रामचंद्र के खोजू। सुनो ना, रामचंद्र के पूरा एड्रेस बढ़िया से हम बता देते। छोड़ हता उठ के देखो फायदा नहीं हो, उससे जा छूटे गोलमाल है भाई, सब गोलमाल है। कोनो बात नहीं, खाना नहीं पीना नहीं, तो चलो सूख जाए। हाँ।